पानि चाहे कितनो साफ किया नहि होय, जोंक ओहिमे टेढ़े चलत। रास्तामे चलैत अगर कीचड़ मिल जाइए तऽ सुगर ओहिमे लोटऽ लगैए, लड़हाए लगैए। अगर वएह कचरा गायके नजर आबि जाइ हइ तऽ तड़पि कऽ अगाड़ी बढ़ि जाइए। कहैके ई मतलब कि जे जिनकर जे स्वभाव अइ ओ ओही हिसाबसँ चलत। तऽ अहाँके जिन्दगीमे अगर बहुत रास एहन निर्णय लैके हुए, एहन फैसला लैके हुए, तऽ दोसरके नकल नहि करू, किएक तऽ ओकर जे स्वभाव है, ओकर जे चलन है, ओहि हिसाब से चलते। अहाँके जे मूल स्वभाव है, ओहि हिसाब से चलू। आ दोसर बात कि देखावा के पछाड़ी सेहो नहि भागू। आइ दुनिया देखावा के पछाड़ी परेशान है। देखावा में अधिक से अधिक लोग के संपत्ति व्यय भऽ रहल है, खर्च भऽ रहल है। दोसर सक ने कंपटीशन ने कंपेरिजन, ई हमर विचार अइ। अहाँ जे स्थितिमे छी, जे अवस्थामे छी, ओही हिसाबसँ खर्च करू आ ओही हिसाबसँ काम करू। अहाँके सामने वाला केना व्यवहार केलकै, केना ओकर विचार रहलै, ओ ओकर स्वभाव छलै, आ अहाँ केना व्यवहार करबै, अहाँके की विचार हेतै, ई अहाँके स्वभाव अइ। दोसर कोइ केना खर्च केलकै, ई ओकर औकात छलै। हम केना करबै आ हमरा केना चलऽके, ई हमर इच्छा अइ आ हमर स्थिति अइ। तैँ दोसरके नकल आ दोसरके देखावाके पछाड़ी नहि भागी। जय मिथिला, जय मैथिली।